चना है 80-85 में दब रहा है, बुझा रहा है, ब्लड प्रेशर का पेशेंट है। अरे हाँ बाबा ये ना नहीं करना, चना करता है ये। अरे वाह, दुकान में बहुत टाइम हो गया है, पेशेंट सबके भेड़ लग गया होगा। अरे वाह, ओम फटफटाई नमः। अरे तोरी के 8 बज गया है, लुलुओ दुकान पर नया आया है। ओम जय लक्ष्मी माता कल्याण कर, हरिहरी सबके पठावा। ओम फटफटाई नमः, ओम फटफटाई नमः, ओम लहराई नमः, ओम मशीनाई नमः, ओम मोबाइल नमः, ओम चुड़ियाई नमः। जय हो जय हो जय हो जय हो। बाप रे बाप, दुकान पर जो है बहुत गड़बड़ा गया है, कल काम धाम बहुत चल रहा है। ये जो मशीन जो है हंडी का मशीन है, गड़बड़ा गया है। तो हंडी का मशीन है, ये जो है जब काम करते हैं तो लोहा सब उड़ता है, इसके लिए हम कवर लगाया है। आप लोग के ये सब पता नहीं होगा, कहा होगा कि गड़बड़ा गया है मान के। अरे तोरी के सारा बात तो ये ना है। साला ये हंडी वाला मशीन में है एकदम पूरे एकदम चटपटा रहा है। फोन आ गया है। हेलो, कहाँ? अरे आप पगला पगला गया है, हंडी फीटर में टीना फीटर में फोन किया है और नंगूटी सियाने का बात कर रहा है। आए? हाँ तो ठीक है, वो जो लुलवा नहीं आया है हमारा जो है वो अंदर पेंट के व्यापारी, हाँ तो उसको जो है हाँ वो नंगोटा सी दिया होगा। और कोनो बात है नहीं है? ठीक है तो अरे तोरी के हाँ रखते हैं, वो आएगा तो हम पठा देंगे। नंगोटा था का अंदर भी चिप्पीसो सटा लगा था। अरे अरे तोरी के था कत्ते प्रॉब्लम था। अरे तोरी के हाँ अब बुझ गया है का। अरे तोरी के का पतीला पेन में भूर हो गया है। अरे बहन चो डांट भी बहुत दुखा रहा है। ठीक है बैठते, आपको नहीं बोला है बहन चो, हम अपने बोला है। हाँ तो वो जो है पतीला पेन जो है तो उसमें ड्रिल लगा भोर कर कोकरा के दूटा के कुदा दीजिए। हाँ ई बार खसवाई मिस्त्री सब दिन हमरा दौड़ाबै छै, ई एकटा घर में खोलि लेने छै आ कहै छै हम बड हीरो छी। आइ एकरा देखा छै जूता से नहि मुँह तोड़ि देलियै तऽ फेर कथी लए आइ जा दे हमरा। कोन का मिस्त्री छै क्या ने गेलियै ई बार खसवा के आइ जे नहि बनेने हेतै ने तऽ आइ दिन से काल कोनो चीज नहि देबै हम। कहलियै ठीक कर देतै, बाजारो दए सकै छलियै ने, घर में खोलि लेने छै कहै छै हम बड़का छियै। ई आज जे नहि बनेने हेतै ने अरे लुलवा हाँ मालिक कहाँ है रे? हम घर में है। आइए तो क्या हो गया? जखनी आबै छै तखनी मिर्गी उठले रहै छै, बोलते रहै छै। कथी भांगल अहाँ के? आ जय हो लक्ष्मी माता। जय हो जय हो जय हो। हाँ हाँ एक लक्ष्मी लक्ष्मी माता के सब दिन पूजते। आज जो है खेल एकटा हरवाली आ गया है। हरवाली आ गया है ना? सुनो ठीक कर देलियै का था? हाथ से कपार फोड़ दियो मिर्गी उठेली तो। अरे ते हरपटा मोगी जगह केला करता है। कथी करबै कथी करबै? कहलियै ने क्या दिन चूली नट खुल गया छै। एक चूली का नट खुल गया है। ठीक है हम जो है हमारा वो डोजर वाला ला फोन करना पड़ेगा, उसका नट जो है बहुत गड़बड़ है। मिस्त्री को फोड़िए तो बता रहे हो। मालिक ये मौगी तो बहुत खराब लगता है, बड़ा एकदम पूरे बल धकेल लग रहा है। बाप रे बाप हमरो लगता है बहुत डर। सुनिए कनी दूर से रहिए वरना जो झटका तटका लग जाएगा। 4 दिन से घूरै छी हम, हमर चूड़ी जल्दी बना के बना देता है। ठीक है हम डोजर मिस्त्री को फोन करता है। तते सनकल जाइ छै, डोजर के फोन कर पर छै चूड़ी ठीक करे। वो जो है सो आपका नोट जो है चूड़ी का बड़ा बल धकेल है। तो उसके नोट जब खोलने के लिए आपको डोजर हमको मंगाना पड़ता है। अरे मैडम जी का हो गया आपका? अरे पूरी देखिए नोट खुलना था तो हम उसको ऑर्डर दिया था राजविराज में, वो फैक्ट्री बंद हो गया है। अरे सारा कपार कान भटका देगा रे। ये मौगी बहुत खुरपात लगता है। नहीं तो ठीक कर तो हम बाजारे में चल जाती है। देखिए हमको इतना गाली मत दीजिए, हथौड़ी से दांत ठोक देता है। ये ना हमने चाहिए। हमरा मैडम मैडम ने कहा। मैडम नहीं कहेगा तो का बाऊ बाऊ कहेगा। क्या बोल रहा है? हम देखिए मैडम ना जो कपार फोड़ दो यहां थी लेकर। क्या बोलता है आप? कैसा कैसा क्या करता है? लागते लागते लेकिन मैडम तो की आंख नहीं देखै छ मैडम कहै छी। अरे बाप रे बाप, ये कैसा आप पैसेंजर को आप रख लिया है? हमारा बहुत ऐसा पैसेंजर को कल से नहीं लाने का, ठीक है? देखिए अगर शांत हो जाइए ना, आपको जो है चूड़ी में नट लगवा देता है। 4 दिन भाग ले हो जाएगा। हाँ ठीक है, देखिए आगे आपका फोन जो है आ गया। हेलो, हमरा फोन आ गया। हाँ, और डोजर का मिस्त्री साहब आधा घुसकल लागे छी। ठीक है, वो जो है एक बल धकेल महिला आया है और उसको जो चूड़ी में जो है नट एकदम पूरे गड़बड़ा ढील हो गया है। इसका नोट खलास हो गया है तो हाँ ठीक है ताइया मालिक, इसका नोट खलास हो गया है। इसका नोट हाँ ठीक है, जापान में ऑर्डर दिया। और वो जो केपी वली का जो था हमारे काका, अच्छा उसका डोरा डोर का ऑर्डर था आधी का। उसको भी चटी बिंदर सी दिया है ना। हाँ, और बुढ़वा आता होगा उसको ताला बनाने का है। सुन ना, हम की कहै से सुन ना। हाँ, तू सब देते खाली ऑर्डर लेना फिरे छी, बनाइयो के दै छै ककरो दे रहा है एकदम काम हमारा तीव्र गति में चल रहा है। हां हेलो, लागे छै मुका हमरा नहीं छै ठीक करे ना, हम नहीं पैसा देंगे हमरा। अच्छा अच्छा, आपका मालिक उसका जो अंदर पेंट था सी दिया है। हां अच्छा अच्छा सी दिया है, उसमें रबर लग। बाप रे, लागे छै कोन मंत्री जी छी एते फोन कर। हेलो अच्छा अच्छा, हो जाएगा हो जाएगा, खाली शांत रहिए। फोन में जो है हमरा दे गरम भए एकदम एकदम पूरे दूर दूर से फोन आ रहा है। उसको अंदर पेंट सी दिया है मालिक। हां जो उसका अंदर पेंट दिया था छतिया बुढ़वा, छतिया बुढ़वा का हो गया है। अच्छा अच्छा हो गया है, लेकिन वो बुढ़वा जो है बहुत गड़बड़ आदमी है। हाँ तो पैसा लेके आइए, हो जाएगा। नाम है छतिया, खाली ओकरा अंदर पेंट में छेद हो जाता है। छेद हो जाता है, ठीक है ठीक है। अच्छा हम ठीक कर देबी से बोल जल्दी हो जाएगा। डोजर लेके आ रहा है, शांत रहिए। चूड़ी खाली डोजर है हाँ, ये नोट जो है बराबर धकेल किसी ने टाइट हो गया। कसम नहीं ठीक कर। अच्छा मालिक देखो ये बुढ़वा भी आ गया, हमरा पाउडर लग रहा है यार। की कहिया बाबा, हम एलियै चूड़ी के नोट ठीक करावे ला, ई बरखसवा सब कहिए ने बुढ़वा। आ सुनो जो है बुढ़वा भी आ गया है रे, हो गया है काम, बेटा भंगड़ा पार्टी है। देखना एकटा पेंट दल चलिए की आइला अवल तीन तीन टा टिप्पी टाइट चल के हमर पेंट में भंगे भंगे करवा देगा रे। हमरा तीन तीन टा बोहर छ। हां तब हमरा जे छै ना अरे देखिया आयल छ हमर बेटा क, आ देखी एकरो के डली। एनो सुना ना की कहै छियै, आज छोड़ दे, आज तोरा पेंट सी के नहीं देतौ। की करबै दैया ई बार खसा से कह दे, छोड़ हम पैसा दे दे से कह देलियो। क्या बात है? आ जो नहीं जाएगा काट काट बुटुर करै छी। हमर पैसा दे ना पैसा, जे चूड़ी ठिकाना दम दियो। अरे क्या कर रहा है जाने ना, हमरा कुछ नहीं आता है। ए आज का दूध का ना हमरा दे ना पहिला, हम क्या करता है तू? तू तो बूढ़ सूढ़ है, बुझता है बात। इसको कहा था ए चुडुर बुटुर कथी करै छी? चुडुर बुटुर का बात नहीं है। देखिए ए ए ये जानी बहुत खराब लगता है, इसलिए तो हम हेलमेट लगा दिया है। आ तोरा के की मन छौ? ए ए ये ना चुडुर बुटुर कथी? देखिए पापा यहाँ पैसा कैसा हो रहा है? जल्दी अरे यंगन जो हरबीरो मचाएगा बिहार जगन पर नहीं होगा। हमने ठीक कर जनन बात करता है। ए लुलवा कहां हुआ? ये जनेरा जो है से बड़ा खटपटा लग रहा है। भगा दो। अच्छा ठीक सुनिए, अरे बाबा अरे बाबा काका साइड में रहिएगा बाबा। अरे सुन ना तू एकरा की कहै हमरो पैसा ले लियो बुझला, ई हमरा पैसा दे वाला नहीं छ हमरा, तू ठीक खरा लिया पैसा हमरे वाला कटा जा, हम दे जा दे जा जा खसुआ। एक बात कहता है सुनिए। हां ऐसा ना बुढ़मो को मार के भगा देगा। हां क्या ना कर, ये ना करता है। उसको हम एक तो बुढ़वा जो है सब या साची पचासी में दौड़ रहा है। अच्छा तू ऐसा करो, हाँ साला के नंगौटा में आग लगा दो। लगा देगा साले को, बुढ़वा भागेगा, भाग जाएगा, नग लगा। हाँ। अपना सब जो है हाँ। तो पूरे बिजनेस बिजनेस को समझ लेते हैं, समझ लगता है, भाग जाता है। हाँ। दुकान चेंज कर देता है। चेंज कर देता है। कथी चुटुर पुटुर आ, कुछ घर में बाबा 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 क्या करता है बाबा? हाँ ये बुढ़वा तो बहुत खिसिया गया है। आ खिसिया गया है तो क्या ना होगा? अब उसको अंदर पैंट भी बेचे खा गया है। तोरा के जे एना नंगल छंगल करै छी ना, जहिना हमर पेंट के जे छन तीन तीन टा चिप्पी चाटली, तहिना तोरा दुनू टा के अरे बाप रे भाई, कैसा कर रहा है बुढ़वा? हमारा तो बहुत खुदबात लग रहा है। बाप रे बाप, अब क्या ना है 80-85 में दौड़ रहा है, बुझा रहा है, ब्लड प्रेशर का पेशेंट है। अरे आप बाबा ये ना नहीं करना, क्या ना करता है ये? अरे चुलबा, पेट मेरा फूटे जा रहा है। अरे सर, अरे ये क्या हो गया रे? दोनों बाबा सीट का प्रॉब्लम था, यहाँ गड़बड़ा गया बुझाया रे। ये साला बाबा गड़बड़ लगता है हमको।